यौ अहाँ एतऽ बैठल छियै समाजके छोड़िके सब काम कऽ देलियै बाँटि देलियै सबके सब किछु भऽ गेल छै। आब देखे रहल छी जे अहाँके समय जे आबि रहल छै, ओस जे छै से गिरऽवला समय आबि गेल। आ जाड़मे जे छै से अहाँके दिक्कत जे छै से आबैते घड़ी कि जाइते घड़ी होइ छै। अच्छा, बीचमे तऽ आदमी सतर्क रहल, लेकिन एखन सतर्क रहनाइ जरूरी छै। तऽ हम अपन जे भी हमर सब्सक्राइबर छै, हुनका इएह कहबनि कि जे ठण्डा जे छै से प्रवेश कऽ रहल अछि, तऽ एहिमे जे छै से सतर्कता जे छै से पूर्ण राखू। आ बच्चा उच्चा जते जे छै, छोट बच्चा छै, ओहिपर तऽ विशेष हुनका ध्यान दियौ, कियाकि एखनके ठण्डा जे छै से बुझाइ छै कम आ दुखाइ छै ज्यादा। हँ, कहावत छै जे बुझायल कम आ दुखायल ज्यादा, तऽ वएह वला बात छै। तऽ एहिपर विशेष ध्यान राखै। अच्छा, तऽ शादी जे हेतै तऽ शादियोके ने जे छै से अपना सब ब्लॉग डालबै? जा जँ सब्सक्राइबर सब प्यार देथिन, आशीर्वाद देथिन, शादियोके वीडियो डालबै। शादीके बाद जे होइ छै अहाँके फॉर फंक्शन जे हेतै, ओकरो वीडियो डालबै। तऽ ई तऽ सब्सक्राइबर पर जे छै से छै ने। निर्भर करै छै केहन प्यार दै छथिन। हँ, जे हुनकर केहन प्यार आशीर्वाद भेटै छै, जेहन प्यार आशीर्वाद भेटतै, ओहि तरहसँ जे छै से डालल जेतै। आ सब्सक्राइबर सबके कहि दियौ, हमरा सबके वीडियोमे जे कमी रहै से कमेंट कऽ के बतेथिन। कमेंट जरूर करू। अहाँ सबके कमेंटे जे छै से हमरा सबके जे छै से मोटिवेशन जे छै से वएह सब मोटिवेशन मिलतै ने कि जे आखिर कतऽ कमी भऽ रहल छै, कतऽ जे छै से की दिक्कत भऽ रहल छै, ओकरा पर सुधार करैके छै। गोभी के तरुआ, गोभी के तरुआ आयल हन यौ, खा लिअ। ऐ यौ, अहाँके गाड़िए मिलल खाय लए? हँ? पहिले अथी लग वहाँ झोरा में रख के है, देखो अपन। शादी में होइ छै। हाँ, वो शादी में महिला सब लेल। वो महिला सब के। ओ तऽ बियाह में सबके हँ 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 कन्या के, हमरे माय के, चाची के, मामी के सब। हमरे ले खाली ले मिस। फ्री फायर खेलते हैं। चलू, दुब्बी सबसे बड़का चीज भेल। नहीं बनाई है, अब ये नहीं बनाई है। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक। आम पुरहित एते किया आधा पुरहित लड़का गेलै हँ, तो हम चलब विवाह करबै। हो गेलो। समझी कहै छथिन कि हियाँ जहाँ से हराम पर जाइयो सकै छै। हम कहलियै केना भऽ जेबै, तऽ झगड़ा के घर हजाम। हम झाड़ि कऽ चलै छी। जय श्री जय श्री जय श्री जय श्री। यौ, अहाँ सबके साथ किया नहि खाइ छी? एते शुरू भऽ गेलियै। स्पेशल चिकन बना के। स्पेशल चिकन, अच्छा। हाँ, मेहमान सब तऽ जे है से वेजिटेरियन छलखिन ने, शाकाहारी। हाँ। ओहिमे कथी है? बाटीमे कथी है? चिकन है, अहाँ लेल रखने छी। अच्छा, चिकन हमरा लए रखने छियै? ओ, ठीक छै, खाउ तऽ बढ़िआँ बुझलियै। इम्हर बच्चा सब खा रहल है। बच्चा सब, हाई कर दियौ एक बेर। हेलो। गिरबो कर दोस्तों थाली में। सब देख रहल छियै, हमसब भात खाइ छी, सब्जी खाइ, कोबी के सब्जी, बैगन के सब्जी, तरुआ सब खाइ छियै। अच्छा। हमरा तरफ तरुआ। आब हमर सबके भोजन भऽ रहल छै। कुटुम्ब सब खा के चलि गेलखिन हँ। कुंदन जी भेल। पूरा मिथिला ब्लॉगर्स के टीम जे छै से खेलाके बाद अपना अपन कुर्सी अहाँ सब लऽ जायब। अपन अपन कुर्सी। ई आमा जी भेल। प्रणाम। ई भेल अमन जी उर्फ बड़का। लाइक करियौ, शेयर करियौ, सब्सक्राइब करियौ। जय मिथिला, जय मिथिला।